जहन रहै छै ने ई अपने घर दुआर छै। हँ, एकटा माय छै आ एकटा बच्चा छै, बौआ हमर कनिए टा। घरवालीके मरला करीब करीब 6 महीना भेलै मात्रे, बरखियो नहि भेलै। हम कहलियै कए लै छियै, करे पड़तै। तऽ माय गे, माय। हँ बौआ रे। छी ने अङ्गनामे? हँ, छियै बाबू। र उतरा दिया। ए लाब लियौ एकटा भैंसके, पुतोहुके कमी रहौ ने। कहलियै माय कते हमर खटतै भनसा भात हँ करतै। ठीक छै बेटा, ओ ठीक छौ बाबू हमर। हमको भना लाब लो, हटा दे पूजा। नीक सँ लनिया, नीक सँ लनिया, नीक सँ लनिया। गोर बाबू लगे, हमर। गोर लगे। गो बाबू हमर, ओ सोहागवती, सोहागवती गो बाबू गो। गो बेटा पुतोह लोक हम देखल छलियै गो बाबू हमर गो। ओ जे गेलौ ओतऽ वाली निर्मली वाली। हँ गो। तहिया से माय हमरा भनसा करीन तऽ नहि नीक लगो। नहि। कहबो कि दुसि देबो तऽ तोरा मनमे दुख भए जेतौ। हँ। कहियो मायके बड नीक छौ, लेकिन कहलियै एकटा करऽ पड़तै तऽ जे बरखी लगतै तब करबा। ये हमरा करि बेटा रह, पहिने हमरा चेहरा देखा दे केहन छौ। बौआ रे, रे छोटू या। बाबू हमर, बाबू हमर। नीक छौ ने मायके? हँ, बड़ काल छै अरे यहाँ तो। माछ छौ, लौकी माछ छियौ। लौकी माछ छियौ। केहन छौ बाबू गो? नीक से रहै छी। एकटा बातो कहतो सही है, माये छियौ, दोसर माँ नहि छियौ। हमरा ई पसन्द नहि छै। हँ, के कथी नहि छौ पसन्द रे? नहि। अरे बाबू। अरे तोरा बाप के पसन्द छौ तऽ भए ने गेलै, तोरा पसन्द से की की हेतै रे? हेतै? गोर लग। गोर लगले। गोर लग। हँ, ला कन्या धिया पुता के बुझै नहि छै ना। चल। जाओ, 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 घर जा। जाओ। चलो, घर चलो गो बाबू। बौआ रे, जे जे कतौ से से कए दिहे, बुझली ना? घर चलो। बुझिए अपने माय छै, तोरा कते दुख समस्या हेतियो नहि करती बौआ। हम तोरे खातिर कए लेलियै। कमती में टाइम पर भोजन आ स्कूल जाय लए तऽ भए जेतौ ने तोरा। हँ। आ दादी जे अन्हार तू देखै छी ने, ओते नहि सुझै छौ, आन्हर छौ। कखनो दाइले नुनगर, तरकारिए नुनगर नहि नीक लगै छौ, जेना तेना खाइ छली। स्कूलो जाइमे बेर होइ छलै। जो बा, जो जो, टाइम पर अपन काम करै छियै। हमे मैं आगे। आ गो बाबू। मैं ठीक हो। हमे जाइ छियौ, हम 8 दिन पर एबो। हमरा उठना साइड चलि रहल छै, ओहि साइडे पर से लाबली एकरा कए कऽ। ओहिठिना से गो? हँ, ओहिमे काम करै छलै इहो। अच्छा, ठीक छै बेटा हमर गो। एकरा कहि सुनि कऽ सब बात कहलियै। हमरा एकटा बेटा छै, बियाह ई मरि गेलै अच्छा हमर। ठीक समझा देलऽ ने गो? हँ, सब बात कहि देने। हँ, बाबू गो, नीकसँ समझा दिअ, बुझै नहि छौ। हँ, कहलियै माय हमर बड़ सूत छै, ओते नहि सुझै छै। हँ हँ हँ। अपन नीक से लड़ाबिहे, चलाबिहे। बस भए। हम जेबो, 8 दिन पर एबो। हँ, जा जा बेटा जा, हम नीके से राखबै बाबू। हँ, ले। जा ले जा। आगो मैया से अथी कोना गेला कन्या हे? निकला ने कन्या हे। बौआ के कनि खाय पिए लए दै जा। हा, निकलै जा। आब काम धंधा करब बेटा, हमरा नहि सुझै छलै। करै जा, खाइ जा। बेटा के ले आ यहाँ तक कन गिरबा। माँ कहिया खाय लेला? ले ले, हम जाइ छौ बेटा। ले ले गो बाबू, राखो, डाँट तऽ दुखाइ छौ यहाँ ने गो। बुआ या। ए, ए, अरे बाप रे बाप। आ तऽ बैठ। आहा। ना लिए हमे कनी तऽ और रहबे करले। कहिया नून नहि लिअ? नून न लिअ बाउ, हेतै ले रह, हम लाबै छी। तोरा बियाह करके आनलहुँ, हम तोरा रह देबो ससुरामे? आज आब तऽ तोरा नहि रह देबो ससुरामे। हम अपन घरमे कथी लए रह देबो? अरे अरे, की भेलो बच्चा रे? अरे की भेलो, चिल्लाइ छी रे? अरे की भेलो रे? क्यों मारलक रे? मार कोना गेल हा कन्या हे? की भेलो बौआ? आगो मैया, गो मैया, आगो देखी गो, हमरा पता है जे हाल के देखी गो, गो की भेलो गो? कुछो नहि। ए ए, तोरा की मन है छा कन्या हे? की है छा हे मन है हैं? चाह तऽ कच्चा तऽ कथी मरचा देलक? की देना हमे छलै? नहि देने रहियै मरचाइ। हैं, तऽ के देना रहै? ए, तू तऽ दुनिया के भीतरी तोहर कठोर छौ, दुनिया के चंडाल छौ, बेईमान छौ तोरा, बुझल न? हैं, कथी हमरा बेदरा के तोरा कोन एहन अथी छै, अंटी छै? हैं, कते बच्चा हमर कान ले खींचले, कते की केलकै या? हैं, अरे बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान, तोरा जे क्या खिलाब लक यही धिया पुता के नाम सेवा बर्दाश्त करे ले घर हम तरफ कुछो नहि करलियै माय। हैं? हम कुछो बच्चा मार मार के चिल्लाइ छै आ तू देखै छ घर में धर पौरल। हैं? नहि कुछो करलियै। अरे की भेलो रे? की भेलो रे बाबू रे? अरे की भेलो रे? बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे बाबू रे बाबू जे हाथ उड़ि गेल हमरा रे बाप रे देह थर थर काँपैए हमरा रे बाबू रे बाबू एते टाइम एते मत करियो मरचाई के पीस के देल तऽ नहि देलकै हाँ। कहलकै हाथ धोइला ई सौंसे हाँ के माँ देलक हाँ की कहली पीस कऽ देलथि सौंसे मरचाइ डाल कऽ हाँ। आगो बाप गो बाप गो बड़ करू लगल हाँ बहुते आगो बाप गो बाप गो आगो मैया को मैया को केना के जान जात के राखबे गो मैया आगो केना के घरक नाम राखबे मैया को मैया हैं आगो बाल बच्चा के नहीं रखते थी ककरा रखते गो हैं ककरा रखते गो हैं जनमल बेटा बढ़ल गिरही सबके पैर लगै छै ककरो ककरो पैर लगै छै हैं नहि बुझै छह तऽ हैं हैं अखनी कोन हाल छै कोन दशा होइ छै हैं सएह तऽ कहै छियौ हमे कुछो नहीं करलियै कुछो नहि केना के केलह अपने मने बच्चा मरचाइ ललका कुछो नहि केलह बच्चाके लगा पीस कऽ देलक तू सौंसे मरचाइ के बगाड़ि देलह ओ बच्चाके खाइ लए की लगै छै आब ओहिसँ बढ़ि कऽ तू की करबह आँय तोहर भितरी बड़ा चण्डाल छौ बड़ा कठोर छौ तोहर भितरी बड़ा कठोर छौ तोहर भितरी बुझलह ने हमरा आँखि ने कान छै ले जे जा मन छ से तू कर घरमे आब रह छौड़ाके तब देखियौ हम की सब फेर कहै छियौ जे बेटीके सारा होइ छै से बेटी ओहिना कहै छै डोमा घर जाइ छियै बाप रे बाप मारि देलकै धियापुताके मारि देलकै मारि देलकै हमरा आँखि नहि यऽ कान नहि यऽ डाँड़ नहि यऽ घाड़ नहि यऽ आ ई मते नहि सुनै छै कथी लए एकरा कए कऽ लाबियै घर आश्रममे नहि लाबियै ले हम जाइ छियौ ले खोब कऽ करी माँ गे माँ हाँ बुआ स्कूल जेबै अथी बैग देबो रुक जाइ छियौ रुक ले माँ के पेंसिल बिसरि गेलै नहि छौ पेंसिल एहिमे रुक देखो नहि छौ पेंसिल रह हम लाबि देब गो बाबू गो उठबो ने करै छै गो बाबू गो के भेलो बौआ के भेलो बौआ उठबो ने करै छै गो कथी भेलो उठबो ने करै छै कथी भए गेलो की भेलो बौआ कथी भेलो बौआ रे की भेलो रे बहुते भारी छै कि कथी भेलो रे की छै एमे रे एते कथी किताब कते एते भारी रहते कथी रे के तू कॉपी किताब का दै देखियो रे छौ कथी छौ रे अरे बाबू रे बाबू रे उठ मन कर छै हमरा बच्चा के रे बाबू रे हैया देखही हैया देखही की दाना छै हे देखही हे देखै जाही गो नहि बाबू माय हमे गो नहि देलियै एगो देखै जाही की दाना छै गो गो केना के ये कनिया के की करबै हम गो देख कनिया हम समझा के कहै छियह जब तोरा ई दशा जे बच्चा के तू माय हमे नहि देने छियै सुन हम तोरा मेहर मानतियो टा कहै छियह नीको से कहै छियह बेजाइयो से कहै छियह जब तोरा आ गो बाप गो बाप गो मैया गो मैया माय हमे नहि जब तोरा रहैके छह तऽ नीकसँ ये घरमे रह आ नहि रहैके छह तऽ अपन लहिरा धर हमरा बच्चामे प्राण छै हमर बच्चा बेटासँ हमरा बढ़िकऽ ओ पता छियै हमर जान छियै ओकरा जे किछु हेतै तऽ हमर वंश उड़ि जेतै बुझलह ई हमर बुझऽ तऽ टुकड़ी छियै हमर ई प्राणके टुकड़ी छियै महज तू केना की काज केलह केना के काज केलह तोरा रहनाइ छै तऽ तू रह नहि रहनाइ छै तऽ तू अपन लहिरा धर कह हमरा तोहर घर बर नहि पसन्द छौ हमर बेटा नहि पसन्द छौ से तू हमरा डायरेक्ट कह डायरेक्टे कह तोरा कए हमरा कोन फायदा भेलै की भेलै तू की कमै छह जे ओकर माय मरि गेलै तऽ ई कए कऽ बच्चाके मारि देबै ओ बच्चामे हमर प्राण छै नहि से बात बुझै छह कुछो नहि करलियै पता छियै माँ बेटा गे। सब आय गो बाबू की भेलो गे हे गो बेटा हैया देखी गो बेटा हैया ईटा निकाल जो एहिमे से गो बैग में से गो बच्चा के रे डर छै ने ईटा धऽ दै छी बैग मे रे ईटा किताब कॉपी के कतऽ के राखि दै छी गे मैया गे मैया नहि रखलियै के देलकौ ई के देलकौ मम्मी हाँ, की विचार नहि होइए एको रत्ती एहि लए क्या के लाभ लिअ हम हाँ, देखी तऽ चौक कते गरीबी मे रहियै हमरा साइड पर जन लेबर मे काम करै छलियै हमरा नहि रहल गेलै दिन राति अपन सुख दुख सब बात कहलू यहाँ के हमरा एकटा बेटा छै माय या नहर छै ओते नहि सुझै छै जब हमरा सबके यहाँ राखबै तऽ यहाँ से हम बियाह करब यहाँ के लिए जएह कहबै सएह करबै एहिठिना आबि कऽ हमर बेटाके दुख दै छियै हाँ हम थर थर कापी तो बाबू यही ला लाभ लिए हँ अरे बाबू एकरा पर हमरा विश्वास नहीं रो बाबू रो अरे बाबू हमरा देखे के प्राण उड़ गेलो रे बाबू हमर जान से उड़े तोरा से जान उच्चो रे बाबू रे देखी जे नहीं उम्मीद केने रहिए से काम सब करै छै ना देखी रो बाबू नहीं रहबै तऽ यहाँ के कोनो दबाव में नहीं रखना छै हाँ रे बाबू इएह बात हम यहाँ चल जाओ नैहरा नहीं हमर पसंद छी हमर घर हमर परिवार हमर बेटा हमर माय नहीं छै पसंद तऽ चल जाओ लेकिन हमरा धिया पुता के दुख नहीं दियौ बाप रे बाप अपने मने एमे एलै एलै हमर पता हना कर दिले रो बता छो कह तऽ ओतने टा बेदरा देखी उठवा ना। सकते ईटा देखी केना कर छलो कुथो छलो गोतो छलो कहलियै बाबू की भेलो कहै छै दानी नहि उठै छै हम उठल जो तेना कुथलो है देखी हम थर थर कापै छो बाबू रे एकरा पर हमरा हम घर में रहबै कि हम साइड पर कमा के लाबबै तब ने दू पैसा खेबै एते फिटिंग में रहिए कहियो नैहरा में आइ छीटा लए कऽ नहर में खटै छलियै साइड पर काम करै छलियै से छोड़ा कऽ बड़का लास्टे गरीबोमे लास्टे गरीब रहियै तकरा हम अपन अर्धांगिनी बनेलियै घरवाली कथी लए जे हमर धियापुता सुखमे रहत हमर मायके एक रत्ती आराम भेटत कतहुसँ जेबै एक लोटा पानि देत एक रत्ती नीक बोली कहत लगमे बैठत हमरो इज्जत करत हमरो परिवार नहि यऽ मरि गेल छै आ कि धियापुताके दुखे पड़ि जेतै दुखे देबै यहाँ तऽ हम यहाँ रहिके की करब एगो बाबू गो तोरा सब सोना के टुकड़ी छौ हमर गो बाबू परान छौ ओकरा में हमरा गो परान बसै आब हम छौ। कतऽ जेबै से कहता मामा लसँ या फोन केने रहै या पठा देलकै कार्ड हँ। देखै छियै ई कार्ड कहिया का गो कहिया पठेलको गो औजका छियै औजका छौ गो आ 3 दिना 4 दिना भेलै साइडे पर रहियै ओतऽ आयल रहै पर आगो बाबू अथी हमरो कार्ड हमरो कहलको आबले बाबू रे कहलकै माय के नाना अभी मरतो कि जीतो देख सुनि लेतो एहिठिना तब अपन जेतै छोड़ी के बियाह करै छै मामा आगो बाबू गो केकरा पर छोड़ के जेबै ककरा पर छोड़ के जेबी रे बाबू रे रे बाबू रे हमर तऽ उ जान छौ रे बाबू रे बाबू केना के एहन चल एकरो नाना जेबै रे बौआ स्कूल नहि जेबै हमे हमरा रहते हमे आगो रहबै बाबू नाना ने चलत घर गो बेटा हमे रहबै ने घर हमरा यहाँ पर सब विश्वासे उठि गेल छै सौतीन के बेटा छै यहाँ की करबै नहि करबै आब अंदाजे ने हम कए सकै छियै यहाँ। कुछो न करबै बीर खिएतो बाउ की माहुर हमरा खिएतो की रहते। फांसी लटकेतो एकरा बात के कोनो ठीक रहलै या गारंटी नहि छौ एकर बाउ रे हमरा याद भोटी उठै छौ कतबो ई कुछो करतो हमरा दिल मन नहि एतो बाउ रे बाउ रे नहि एतो रे बाप रे बाप हाँ, हमे कतबो कियो न रह दियो ने एके दाबे एकर एहन तऽ नहि रही के केना के आबि के एहन भेलै कोना कहलियै ये से बुझी ने केना के भेलो रे अखनी सामने ए, माय गे बड जिद करै छै ने अंतिम चांस हम जाइ छी छोड़ि कऽ माय हमे हमर बच्चा के कुछो भए गेलै ना रे बाबू रे नहि छोड़बो कुछ जब भए गेलै तऽ ओकर जिम्मेवार यहाँ छी नहि छोड़बो रे से हम बाबू कहि दै नहि छी। छोड़बो बच्चा के रे नहि छोड़बो रे माय गे छोड़ि दे चल चल अपना के चल आ बच्चा के जे कुछो बच्चा के सौंपि देलियै ने ओकरा पर हाँ। ओकरा जे विचार हेतै से करतै आगो बाबू गो जे हमर बच्चा के अंग समांग में कुछो भए गेलै तऽ वएह रहतै कि हमही रहबै कुछो नहि हेतै, आ कि एकरा घर के लोग रहतै कुछो नहि से बात बुझल लहरा धरि हम खरबारबा छोड़बो नहि चल माय चल चल बेर हेतौ बस नहि पकड़ेतौ हमरा आबैत आबैत धप्पा भए गेलै ले रे बाबू जा चोरे ले नीक से रहिया रे बौआ नीक से रहिया नीक से रहै जिया हाँ बाप रे कते जोर लागि गेल। बाबू अरे बाबू बहुते जोर लागल छौ रातिो भए गेलै गो बाबू केना कऽ हम ठीक करबै बाबू रे रे बेटा रे बेटा चुप रे चुप बाबा कते दुख लागल छै गो कते बुखार लागल छै चुप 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 हाँ की भेलो बाबू की भेलो की भेलो ठीक छौ हाँ एखन ज्वर चलि गेलै कम भए गेलै ज्वर उठ बाबू उठ रह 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 नहीं उठी नहीं उठी नहीं उठी रह भूख लागल खेबिए नहि खेबिए नहि खइह रुक हम जाइ छियौ कनि कुछो करबो बुझलियै खाइ लए आबैत हेतौ दादियो आरके रह ताब ताब सुत आराम कर रेस्ट रह नीकसँ रह हमर माँ कते सेवा करलकै हमरो अपनो मायसँ बड़के सेवा करलकै हमर सभटा कारखाना मायके भगायके खातिर कर आइ हमर माय नहि रहतियै तऽ हम नहि जिन्दा रहतियै। सुनेहा और बौआ अगे की केना हेतो आ नहि केना केना गेलियै बौआ रे केना सकरी वाली सकरी वाली हाँ बौआ कहाँ यऽ बौआ बौआ घरमे छै सुतल छै सुतल छ हाँ कि मारि पीट के ओकरा सुता देना छियै कोनो ठीक न छौ बाप बौआ रे छोटकू कहाँ छै कनिया कहाँ बजै छै माय गे? बजै छौ रे बौआ रे रे छोटू केना भेलौ रे कथी की भेलो बौआ रे आँखि धसल छौ मुलकक रे मारलको रे एगो बाबू मारलको रे मुलकक छी घामे घामुत रे देखी माय के देह तबल छै कते के बोखार से छोड़ा के देह हफुआइ छै के बाबू एगो छोड़ा के तऽ मुलकक मारलकै भरि सके क्या ने गेल रे माँ हमरा नहि मारलकै हमरा डर लागलै अपनेसँ आइ हमर माँ नहि रहती तऽ हम मरि जतियै ओ मरचाइ खाए कऽ हमहूँ मरचाइ अथी करने रहियै ईंटा हमहूँ अथी केने हमरा माफ करि दे पापा। सब चीज तोहे केने रही रे मरचाइ अपने से खेने रही ईंटा अपने से बैग में लेने रही आइ तू बुझली या माँ नहीं रहते तऽ हम मरि जतियै तोरा सेवा संस्कार केलको बड़ जाँतलको पिछलको न रे अरे बौआ हमरो कहने की कहै छौ हम बहिर छौ रे कहने रे नीक से रे गे ई कहै छौ हाँ जे पापा हमरा गोर लगै छै हमरा माफ कए दे माँ नहि कहियो कुछो केलकै माँ हमरा अपनो माय से बेसी मानलकै ई कहै छौ हाँ ई कहै छै हाँ। जब ओते तऽ जकरा कोखि मे जनमल छलियै सेहो ने करितियै तते सेवा करलकै तते मानै छै हमरा ओ मरचाइके नाटक हम केने रहियो ईंटा हम राखने रहियो ई रे ओकरा भगबै दुआर से आइ हमरा महसूस भेलै तते बोखार एलै मरि गेल रहतियो पापा हम रातिमे ई छौड़ा कहै छै रौ एतने टाके जाँत केना के एते बुझै छी तू बुआ रे कह रे बाबू रे रौ कोन कोन दिमाग तू लगेलही एकरा भगबै खातिर आँय अच्छा नहि कोनो बात छै बाबू की करबल हे बच्चा छलै ने छोड़ दह बाबू हमर आब कनिया तो लिअ हे सगरी वाली हाँ जे कहल सुनल हेतै हमरा माफ कए देबै हे दिअ बाबू एहि छोड़ा पा कऽ बड अहाँके हम दुख तकलीफ देलहुँ हमहूँ बड़ केलियै बुझलियै? हमहूँ बड़ नहि कोनो कोनो बात से आब यदि धिया अहाँके पुता दूटा तऽ बात नहि कहै छलियै दूटा बात कहै छलियै दूटा गारि पढ़ै छलियै हमरा से बड़ा गलती भए गेलै छोड़ाके बात नहि बुझलियै हम कि यहाँ करै छियै सतमे छियै यहाँ एकरा एना करै छियै हे ओहि बातके नहि तकलीफ मानबै नहि नहि माने हे, माफ कए देबै। नहि बुझलक के तऽ बुझल नहि ने रहए हमरा बाबू गो हे की करबल तोरे बेटा छियो की करबल हे, बाबू हम अहिना मानबै तऽ अखनी कते कर दिल साँच भेलै कहै छै पापा हमरा से बड़ी गलती भए गेल कहले जा एकदम जुटि गेल हमरो। जुटि गेल गो अहिना बाबू। मानबै ने तऽ कोइ नहि विश्वास करतै जे अपने टा बेटाके सेवा करबै कि मानबै सौतीनो के बेटा बेटे छियै बेटे हमर छियै, हँ। घरवला के जन्मल छियै तऽ हमरे जन्मल ने छियै आहा। ले जो बुआ बुआ या या ले जाओ बाबू ले जाओ देखी छोड़ा के कते बोखार छै सुति रह बुआ हरम गोटी दै छौ हले खो गोटी लए ले बुआ